आया। कथी है? ई कनिटा बेसी ओनी में झुकल नहीं बुझाय है नदी में। हैं? सार के बेटी, जनकपुर से इंजीनियर राब के आब अहू के नपवा ले ना। झुकल है आ उठल है करैया। जा ऐसा। नीक बात कहै छी तऽ हमरे में खोखिया छी। झुकल रहतै तऽ नहीं कहतै झुकल। है तऽ लद्दी साइड है ने, देखै छी तऽ कनि झुकबे करतै ने। हाँ हाँ ठीके करत रह अपने इच्छा से। आ ओ हीरो कतऽ गेल उछाला? हीरो के ठेका नहीं लेने छी, हीरो कतऽ गेली कतऽ गेली? पठा दही ओकरा। नहीं हम पठबै छी, ऐठू नहीं हमरा जरे। ओ तऽ अगराइले है, अगराइले। हमरा घर में सब है अगराइले, एक पे एक है। हेलो। हाँ हेलो, कथी कहू ना? कहलियै अहाँ से हमरा जरूरी भेटनाइ। जरूरी? केहन जरूरी सोना, कोनो विशेष? हाँ विशेषे है, जल्दी टाइम मिला कऽ अहाँ आउ साँझ में। अच्छा ठीक है हमार बाबू सोना, अहाँके लागी तऽ 24 आवर हम राजी छी। कतऽ आबऽ पड़तै कहू? आउ ना पड़ती ल, हम अबै छी आधा घंटा के बाद। ओके बाबू। पहिले फोन कऽ देलकै भेटा वाला, ओहनो हमरा भेटऽ के मन छल भऽ गेल। एलै उचारा एलै। ए ए नहि सुनै छी? या यानी पकड़ मास या ना। अहं। है? भंगिया जान छै। चल यानी काम करतै से नहि, असगरिते हम हलो हैरान भऽ गेलियै। भैया। देखी देखी। भैया हमरा चक्कर अबैया भैया हौ, एना नहि कर। चक्कर अबै हौ? कतऽ गेल छलै से? कतौ नहि, भोरे से हमरा पेट में केना नि केना हो रही हौ। पेट में हो तऽ बैठ हो या कनी काल बैठ, ठीक भऽ जेतौ। आ जेना बुझाइ ह हाँ। कि लात नहि उठबै छै, पहाड़ उठबै छै। थकान पवना भऽ गेल, कचर बचर खैने होबे ने मार्केट में तऽ ओना भऽ गेल। बैठ हो या। कहाँ कुछो खैली भैया हौ, और केना नि केना हो। केना नहि केना ये असगरिते हम हरान। बैठ हो या, आराम भऽ जेतौ तऽ अबे। होतै। एते काटऽ पड़तै, पकड़ न रौ। देख कतऽ चलि गेलै सार, फोन उड़ि गेलै बुझा। जखने बुझतै काम होइ है तऽ सार खने पेट दुखाय लगतै, खने माथा दुखाय लगतै, सब बीमारी सार अखने ऊपर भऽ जाइ ओकरा। क्या नहि गेलियै? चलि एलियै। पहिने बैसू एना। कहू आब। मोबाइल लाउ तऽ। मोबाइल? हाँ मोबाइल लाउ ना। कथी करबी सन मोबाइल लऽ कऽ? कथी करबै नहीं करबै से लाउ ना पहिने तऽ। लो, कैला कहते नहीं तेलके लो। एगो बात कहू तऽ, ऑनलाइन केला छेली गो? अहीं के मैसेज चेक करै छली, कते गलत सोचै छियै। झूठ नहीं बोलू, हमर मैसेज देखे छली कि केकरो से बात करी छलियै? देखी तऽ मम्मी कसम, केकरो से नहीं बात करै छली भैया। कामो कल की करत नहीं कैलिया, छोड़ के चलि एलियै अहाँ लग। हमरा विश्वास नहीं, हमरा मुड़ी पाधा के खाउ तऽ क्रिया से हम अहाँ अलावा केकरो जोरे बात नहीं करी छियै। तोरी के क्रिया में खाए के बात है। बुझि गेली। के छै रौ? ऐसा रे रे बातो चीत करबे तऽ कोनो पार्क में जो ना तऽ सार गुहारी में आबि कऽ प्यार के बात करी छै। हैं मुंह केला घुमा ले रे सारे बाबरी वाला रे। सार मारि झगड़ा करै छै आब हमरा देखते मातर मुंह केला घुमेबे सार। कनिको अल्टर पल्टर बजती ओहि सार लऽ तऽ सीधे हमरा भैया के कहि दितै, एगो में दूगो लगा कऽ। आ देखलक तऽ नहि कहत? कहते तऽ कोनो पता लगा देबै? कोनो ओकरा सबूत है जे कहि देतै हमर भैया पतिया जेतै? हमर भैया के घर के टेंशन है, घर बनबिहे। ए लेकिन अहूँ बड़ चालुक छी, एगो फोटो घीचू अपना लिए। अरे बा, अहीं के मोबाइल है, एगो घीचू, चारि गो घीचू, वीडियो बनाओ, कुछो करू, खाली पोस्ट नहीं करू। तऽ हम केला पोस्ट करबै पिता? नहीं, छौरी सबके ई आदत है बड़ी खराब, ताहि दुआरे। नोता को पहिने। बौआ पानी पीला। पानी पीला। कतऽ छलै तऽ आँय छलै कतऽ रे बौआ? ओ लड़लिए तऽ सुता गेल। हाँ सुता जाही, तोरा भरि राति घर के काम करने छै ने, थाकल छै। रे हमरा पर कैला ओना बजै छै? हम आब सकै छी से बहू पर बाद में से बहू एगो काम देतौ। हम केकरो पर नहीं बजबो, जकरा मन हो से कर आ नहीं मन हो तो छोड़ दही। हम आ दुखचंद दुए गोरा काम कर लेबै, जो निकाल तो सब ऐसा। हाँ रे बुझलियो, तू आ दुखचंद कऽ लेबै तऽ पानियो तऽ पी ले। नहीं पीबे पानी हम, जो ले रे दुखचंद, तो ही पी ले। धान आइना होइया नंबर रहै छै काम के कते नीक बाँस कटै कटी तऽ हम केना रोकै छियै। देखै छी दुकान सारा काल के हमरा पेट दुखाइया, हम कहले गेल होते टॉयलेट करा दे, कते काम लगा देलकै, अखन तक नहीं आयल है। काट काट बढ़िया जी का। ए, तोरी के। आय हो, अकेले भिरल छा दिया कोई। हो त कथी करिए? हाँ हाँ कथी करबा, जवान भाई प्यार करे आ तू घर बनाब। हैं प्यार करे है केकरा जरा रा? कैला ओते चकाई छा, ई लवका घर बनी छ अर्जुन द्वारे ना। है कोन अर्जुन द्वारे रा? हैं गाय माल लागी बने छियै। हाँ बा अकेले हर हरन भेल छा उ छोरा। ओइ गुहारी लेगो छौनी से बतियाई ह। छौरी जरा बात करिए। हाँ अरे सर उ कहे चले हमरा पेट दुखाइया माथा दुखाइया। ठीक तो ओकरा टाइम लगता, ओइ सार के कहियो पेट माथा दुखाई ह, हैं कहियो दुखे लगे त कह 1-2 साल में। ओ सार के कामे दिया कहै छी त दुखाई लगे। हाँ। अच्छा ठीक दुखसान अबै छी हम सार के चरसा, हमर नाम निकलियो फेर, हमर नाम चरसा बिगाड़ देबै सार के, चादरा फाड़बै। अहाँ कतौ एन्नी रुपचन मा कहै छलै परतीये पर है। कहाँ कतौ कथी देखियो। सोना नहीं लागे हमरा, सोना के आ दांती नहीं लागे हमरा भाई के। सर कहले काम करे त पेट दुखाइया दांती लागैया। कथी बुझै छी हैं? तो क्या अंत का हैं? सर के मतलब तो क्या अंत छै? सर तोरा हम कह देबो, 2 दिना से हम ओहि घर में लागल छी। सर खाने ई बहाना लगबै छै, एकरा ऊ बहाना लगबै छै। मार देबो ओकरा जे कहि दै छियौ। सर रह के लागी घर नहीं है आ पौरकी पोसैया। कथी समझ के एकरा बात कर छी क्या? कथी समझ के बात कर छी? कथी समझ के बात कर छी? कथी समझ के बात कर छी? सर के बेटी काट देबो तोरा। ए चल त चल घरे, घरे जे चल सर। आई भरि दिना खाय ला नहीं देबो आ पूरा बांस के ऊपरी चढ़बेबो। चल ओते चल चल तो घरे आई। सर करते करते हमरा जान मारे जा। है तो चौरी में बैठे त चौरी जा, चौरी में बैठे, चौरी में। सर चल ले आई। हे ई जे हीरो जे बने छै कान में त कान छेदबै छै सर, पूरा मुइन देबो। चल टेढ़ बोकला घर बनबिया कहै छी त ओहिमे लगै ही के अपन करत रहू अकेले, केना तो हमे पर लग। कनिया ओइया बैठल छ, जा न घर वाला पिताइ छो, पिन पिन करै छो पित से। पिता दियो जाय से नहीं बताओ हमरा कोई। हे कनिया तो नहीं बुझै छो, हे रहबा ओइ जे त फुसला पनिया के करैबा, तोरा देखतो त लोक के बोध बोध के काम करबै छी। आ अखनी ओ असगरे त मारे पिताइ पानियो ने पिलकैया। भले ने पिलकैया, भातो नहीं खैती ने के भजतै, मर थोड़े जतै। केना बजै छ बेटा हमर, हक्को बिक्को भेल अब। हाँ त हमर बात जने करे से हे करबे करते ने, ओकरा भीड़ पर जाय त पिता लग जाय। चल चलू ना, एक रति कहि देलियै त नौ ढके के बात लगली। ओहने बजै छै पिताई त की करबो? भैया आइया अकेले करै छै, अर्जुन के भैया कहाँ है? उन्हीं गेल है कतौ तो नहीं करे। ना गेल जे बुझते लाबी ही कथी कर दै छै। सर भैंसी छै। भैंसी चल पहिले एनी सर के कैला मारै छै, कथी कत लगा है के? ई सर कथी कल के पूछी ना, पूछी ना तो आ ई कत गेल छलो सब पूछी। है कत जे त घूम फिर गेल छलिया, काम करे में मन नहीं लगी, देह हाथ दुखाई त अपन चल जाय टहला। बुझलियै देह हाथ दुखाई है, काम करे में मन नहीं लगे है, हैं तो उ बात हमहु बुझै छियै। मुदा ई सर ओइ चौरी में सोना मोना टोना है जे सर गुहारी में बतियाइ छलै ई छौरी से याय त त मारू बदर खसवा के याय। सर के मारबे करबै। छौरी खाली छौरी में कते मन लगे आ काम काज में नहीं मन लगे। चुपचाप काम कर सर। हे हिचनर जी का हिचनर करला त सर कट्टा लगा कटबाऊ जे होश कले। अब कोनो गलती नहीं होती भैया, हरदम घरे पर फोकस रखबे, घरे के काम खाली करबो। आए सर तो बुझै छी अपना सबके कोई नहीं हो, घर दुआर नहीं हो, कोई एगो में दूगो लगा के सर फंसा दे तू त कथी करबी? कथी करबी से कहता? हमे करी हमे करी केला गेल छलियै आय तो तोरी के भेल ले त भेल ले करी हबा तखन जा सब काम में लागू त बोली। चुपचाप चल, बात छिल के चल। वहाँ दुखचन असगरते परेशान भेलै क्या? दुखचन के देह में दम नहीं है, तो काम करिया ई की हम दुखचन वृक्ष मार के करी हमरो दह न रेड बुल। हां दै छी, चलू ना दै छी की दाम। नहीं हथौड़ी पकड़, चलू ना हथौड़ी पकड़, काटी ठोके ऊपरी चार का पीवा वृक्ष वृक्ष हम केला पियो हां त काम करू ले ले त तऽ अहूँ हथौड़ी पकड़ू, काम करू। सार ऊ जे हथौड़ी पकड़ते त खाना के पकेता? हां, भूखे रह, छोड़ दियो। हम जाइ छी, पकड़ा दिअ ने। रे लूना मौगी वाला काम नहीं करे पड़ी। गर्दन मर्दाना आइ के। टूट जीते। चढ़ चढ़ चढ़। ये बीच में के ठोकल किया? दुख चढ़ के रे, दुख चोट है ना, तै दुआरे बान्हि लेलकै या तो पकड़ा लागि गेली। आइ पचहरिया। हाँ, चढ़ रहा। हम भनसा करे जाइ छी। जाओ। जो ना, एगो भनसे करबे जिंदगी भर की। ले। रुका ना। धर रहा वनी। सी बात बात हम छोड़ छाड़ के चल जेबो, नहीं तन हमरा हिसाब से कर दा। ओ ठक ठक मिश्रा, दिमाग न लगाओ, ऊपर चढ़ ले। भैया, हम कथी सोचे छियै? कदे? कालीन चौक सब में घर है ना? हाँ। सार के तेहन लुक में बनाबे की। रे सार, कनी कम दिमाग लगो ना, जतबे है ततबे में कर ना सार। अब काम कम कर, बजो ज्यादा तो। भैया, सुन न है। तो हमने सुनबे भाई, जा जा। ओ भाई, एहने नीक बात कहैत रहै छी तऽ बुझाइत रहै पागल छी हम। हथौड़ी से खूटा ठोकाला नहीं ठोकाला, राइफल से खूटा खोटाला।